चन्द्रहास्वज्ज्वलकरा शारदुलबर वाहन कात्यायनी सुवं दद्या देवी दानव घातिनी। नवरात्राक छठम दिन माँ कात्यायनीक पूजा कयल जाइत अछि। हिनक वन्दनासँ भक्तके बड़ सहजतासँ अर्थ, धर्म, काम आओर मोक्षक प्राप्ति होइत अछि। संगहि रोग, शोक, संताप आ भयसँ त्राण भेटैत अछि। हिनक स्वरूप अत्यंत भव्य और दिव्य अछि। सोन जकाँ चमकयवाली कात्यायनी मैया के 4 गोट भुजा अछि। दहिना ऊपरक हाथ अभय मुद्रा में तऽ नीचाक हाथ वर मुद्रा में अछि। मैयाक बाम ऊपरक हाथ में तलवार तऽ नीचाक हाथ में कमलक फूल सुशोभित अछि। माँ कात्यायनी शेर पर सवार छथि। गोधूली बेलामे पियर अथवा लाल वस्त्र पहिर मैयाक पूजा करबाक चाही। नवदुर्गाक एहि रूपके पियर फूल आ पियर नवेद पियरगर अछि। कहल जाइत अछि जे मैया मौधक भोग पाबि सहजहि प्रसन्न भऽ जाइत छथि। रोग शोकसँ मुक्ति लेल मैयाक चरणमे 3 गोट हरदि के गिरह चढ़ायब उत्तम फलदायी होइछ। कात्य गोत्रक विश्व प्रसिद्ध महर्षि कात्यायन भगवती पराम्बाक उपासना कऽ कठिन तपस्या केने छलाह। महर्षिक इच्छा छल जे हुनका पुत्री रत्नक प्राप्ति हो। तपस्यासँ प्रसन्न भऽ साक्षात भगवती महर्षिक घर बेटी बनि जन्म लेली। ताहि कारणे मैयाक ई रूप कात्यायनी नामे विख्यात भेल। कात्यायनी मैयाक गुण शोध कार्य छी, तेँ एहि वैज्ञानिक युगमे हिनक महत्व सर्वाधिक अछि। मैया अमोघ फलदायिनी छथि। कहल जाइत अछि जे भगवान कृष्ण के स्वामी रूप में पयबाक लेल ब्रजक गोपी हिनके पूजा कयने छली, तेँ मैयाक एहि रूप के ब्रजमंडलक देवी सेहो कहल जाइत अछि। समदिया डॉट कॉम लेल जे एन जोगीक सहयोग में हम अक्षय सन्नी।